कऽ अयलहुँ हन, माल जाल के सानी पानी कऽ कऽ आ तब या अङ्गना घर करै छी। हमर ननैद जे छै ओ धछिया जे छै से जाइ छै पढ़ै लए कि गढ़ै लए जाइ छै से नहि जानि। एते गो बेर भऽ गेलै, अखन तक पता नहि छै। इसकुलके टाइमो जे छै से खतम भऽ गेलै। हमरा तऽ समझ नहि होइ छै, लेकिन आइ आबै छै धछियाके बेटी, तकर बाद हम पता चला दै छी। ई कोन भेलै? जा भौजी, छोड़ि दितियै ने, हम तऽ आबिते छलियै तऽ हम बाहर लेतियै रहे। आबि गेलै रानी के बेटी महारानी। ए ये एते सब दुनिया के सत्य जे छलै से लड़का लड़की स्कूलसँ सब आबि गेलै। अहाँ जे छै से कोन स्कूलमे कोन जे छै से गढ़ा या कोन पढ़ाइ करै छलियै? देखियौ भौजी, छुट्टी हेतै तकर बादे ने एबै। आँय, छौड़ी सब भागि भागि कऽ चलि आबै छै, खिड़की बाटे किताब फेंक देलक, कॉपी फेंक देलक, कूदि कऽ चलि आयल, 5 मिनट मांगि कऽ छुट्टी लऽ कऽ चलि आयल। आब हम नहि, हमरा भागि कऽ एबै तैयो अहाँ कहबै भागि भागि आबै छै, ताहि दुआरे पूरा पढ़ाइ खतम हो जेतै। आहा, चुप धछिया के बेटी तैने के ये हमरा ने सिखा। कहै छै हम चढ़ाबी दुनिया के, हमरा जैसे घर के बिल्ली जे छै से चढ़बा चललै हन। गे धछिया, तोरा सब पता छै। हमर ननैद ने छै, तू तऽ कबाहट भऽ कऽ माय मरमा मरलौ गेलौ फुलबरिया आ तोरा रहि कऽ हमरा कपार पर रहि कऽ चलि गेलै। ई पहिले बता, हमरा सब छै जे तू मंगला से मिलै लए जाइ छी उ चकठवा के, ओहि चकठवा के तऽ आब हम देखै छियै। एते दिन हमरा जतऽ जाइ छी रास्ता पेरा सब कहैया, आइये ललमुनिया ननैद के बियाह नहि करबै? से बहुत उल्टा पुल्टा देखै छी, जहाँ तहाँ देखै छी मंगला साथ। अगर कोनो हैत ओकरा साथे घटना तब हम जे छै से अहाँके भात बारि देब, गाँवसँ जे छै से दियाद से हम बारि देब। ई पहिले कहू धछिया जे मंगला खातिर हमरा जे छै से हमर सएह आनि से मोड़ैया बीकानेरमे। आँय, आ एते जे छै से हमरा कपार पर। आब तऽ हम इएह कहै छियै जे एक दिन एक दिन ओहि मंगला के टटीबा के तऽ हम घरे घर आनि के सबके महातम भगा देबै। ओ की बुझलकै हन? देखू भौजी, एना नहि ओकरा गारि दियौ, एना नहि अहाँ बजियौ ओकरा बारेमे। की बिगाड़लक हन आखिर अहाँके? आँय, बिहार के नहि कोनो गुनाह छै। दाइ गे दाइ, दाइ गे दाइ, कोनो गुनाह छै। घछिया के देखियौ मन पर इएह सतबरना सन झाड़ि कऽ लगा दे। गे घछिया, तोरा पता नहि छौ, हमरे नाम छै ललमुनिया आ हम पूरा दुनिया के जे छै से घुमाबै छियै। 7 मर्दावा के तऽ एक मर्दानी हम अपने छियै आ तब तू ई कहै छी हमर इज्जत मान मर्यादा जे छै से सबटा अथी कऽ देबै। खबरदार, तू ओहि छौड़ासँ जे छै से मिलनाइ जुलनाइ बन्द कर आ नहि तऽ कॉपी कलम जे छै से सबटा के लऽ कऽ रहि देबो। हमरा पढ़ाइ कढ़ाइ नहि चाही। हम जतऽ मन ततऽ तोरा जे छै से अपना पसन्दसँ हम बियाह कऽ देबो, तू ओतऽ घर बसा लिहे, लेकिन ओहि चकठबा टटीबा टुनकीबा मरकीवला हेजा वाला सब नहि तोरा मिलऽ देबो। धछिया तहिने गे, एको दिन लाशरम होइ छौ? घरमे जे छै से देखो तऽ अखन तक जे छै से एलहुँ हँ, अखन तक चूल्हीमे छै से उक्त नहि पड़लै हँ। कखन हम खाना बनायब? आँय, ने खाना घरके बनेनाइ, ने एक चूरू पानि आननाइ, ने गाय भैंसके तू देखनाइ, दिन राति पढ़ाइ करनाइ। कुछ दिनमे पहिले हम सोचलहुँ कि जे ठीक छै, हम माय नहि छै, हम भौजाइ छियै, लोक की कहतै जे ननै छै, नहि पढ़ेलकै लिखेलकै, पढ़ै लए भेज छै। गे धछियाके बेटी, तू पढ़ै लए जाइ छी कि छौड़ा मुनसा के गढ़ि लेलही? ओहि टटीबा मंगला के साथे तू चोच में चोच मिला कऽ तू हमरा जे छै से हमरा सैं के पाग जे छै से तू मिट्टी में मिला रहल छै। आब बसो करू, अहाँके की बिगाड़लक? कते अहाँ गारि दै छियै ओकरा? ओकर ओकर जे छै से गे झोठिया माथे कंठ पकड़ि कऽ अब दाबि दो, एना के फसरी लटका कऽ तोरा मारि दो। दिमाग अथी कर, भाग हमरा घरसँ। ओहि कुत्ता के जे छै से नाम लै छै, ओ टटीबा के नाम लै छै, फौती वाला के नाम लै छै। एक बेर जे मंगला के नाम लेबै तऽ जिंदा जे छै से दफना देबो, जिंदा काटि कऽ गाड़ि देबो आ जे हेतै थाना पुलिस हम देख लेबै। दाय गे दाय, जाइ छी हम कहै लए लाल काकी के आ नहि हेतै तऽ एही लगनमे जे छै से परसू के तरसू जे लगन छै, एही लगनमे एकरा बियाह कऽ कऽ जतेक जल्दी हटा दै छी। आब घरोवला बीकानेरमे छै, नहि एतै तऽ कोनो सरो कुटुम्बके नहि बादमे फरिया लेबै, लेकिन एहि धोछिया बेटीके हम जल्दी बियाह कऽ कऽ हटा दै छी। गेल छलियै दूरा पर माल के सानी कुट्टी लगा के, तकर बाद जाइ छियै खाना बनेलियै हँ आ मालो पर ध्यान छलै। दूरा दरवाजा पर कनि गेली हँ तऽ सानी पानी लगेलियै हँ तऽ भौं भैं करै छलै हँ आ अंगनामे छलियै तऽ हमरा जी केना दना होइ छलै, घबराइ छलै जे हमरा माल किया बजै छै। ओ तऽ खाय लए बजै छलै हँ। देखियौ आ आब जाइ छै तऽ मुँह कान धोबै आ तकर बाद खाना पीना खेबै तऽ घास भूसा देखै लए जेबै। ये माय ये, अहाँके ओहिठमा जाइ छलहुँ हम। जे, दीदी की की बात? कहूँ, हम तऽ अपन जे छै कहै छै कि घरके कहानी की हम बताउ, कहै छै अपन घर घटी आ पर घर हंसी। किया एना किया बोलै छियै? दीदी, हमर साउस तऽ मरमा मोइले आ एगो जे छै से तेहन पोरगी पोरगा के हमर ननैद के दऽ गेलै धोछिया के, जे हमरा बहुत अथी लागै छै। कहलियनि की की? जे कोनो हिनका नैहरा में लड़का आर छनि? बुझियौ, लड़का के बात करे लए एलियै? हाँ, कहलियै कि जे सब दू सौ कि जे ललमुनिया ननैद अहाँके जुआन जहान भऽ गेल, अपने अहाँ छियै एते असमोज में जतऽ ततऽ जाइ छियै, आ लेकिन बियाह अहाँ जे छै से नहि कऽ देबै तऽ नैहरो ससुरा ओकरा दर जुआन जहान ननैद छै, केना कऽ छोड़ि कऽ हाँ, नहि, ई जेबै? बात तऽ तऽ सही। सोचलियै कि जे बियाह कऽ दियै। देखियौ, हम तऽ सोचलियै जे अहाँ लगे ने भिड़े ने छियै। नहि ये, कहाँ छै लगेने भिने? अहाँके नैहरा मे हेतै तऽ देखियौ एगो आइ बियाह करा देबै तऽ बहुत बहुत धन्यवाद आ जिंदगी भर अहाँके हम गुण गायब। अहाँ कहलियै तऽ ठीक है, हमरो याद पड़ि गेलै, छै लड़का। छै? हाँ। की करै छै लड़का? देखियौ, लड़का के जे काम काज रहै छै से लड़का करै छै, ड्यूटी करै छै लड़का। चलू, बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। अहाँके मुँह में घी शक्कर। हम तऽ कहै छियै जे कखन हमरा ननैद के भऽ जाय, तऽ बात करियौ ने तऽ। तऽ ठीक छै, बात करबै कि हम बियाहे के तय कऽ दै छी सोझे। ओहो कहने छलै जे लड़की देखै लए, बुझलियै? अच्छा। हाँ, तऽ आब ढेर यादो कऽ तऽ देलियै। कहलियनि कि जे परसुका लगन बड्ड तुरफान छै। हाँ, तऽ कहलियै। किया तऽ हमरा नैहरो में हमरा भतीजा के ओहि दिन बियाह हेतै। तऽ देर तऽ कोन हमरा बात हमर के छै? दियाद के छै, तऽ अपन जे छै से ओहि दिन ओतऽ नैहरा नहि जेबै, हमरा ननैद के बियाह कर तऽ कहियो एहि बियाह के जे छै से आगा बढ़े, हमहूँ सब चीज तैयारी करे ठीक लए छै। जाइ ठीक छी। छै, तऽ तें ने कहलहुँ, देर कोन बात के छै? जाइ छै लड़का के कहबै आ तैयारी भऽ एने अहाँ सब तैयारी भऽ के रहू। तऽ हमहूँ जाइ छियै ननैद के सबटा हमहूँ घर में सब तैयारी करे लए आ आगे बात बढ़ाउ। ठीक छै, ठीक छै, जो बुझ भइए ना गेलै लड़का आय आ लड़की। अरे राजा जनक जी के एके बेटी सीता, एके बेटी सीता, सेहो बेटी के रघोने जाय। आरे मिली लियौ झूली लियौ संग के सहेलिया, राम संग के सहेलिया, सीता बेटी चलल ससुरा। एने सुनू, जेना अहाँके समझेलहुँ हन तेना अहाँ रख, हम भाय बापके मान मर्यादा रखबै। एहि मंगला छौड़ाके जे अगर नाम लेलियै तऽ चकठवाके नाम लेलियै तऽ ओकरा तऽ जे गंजन करबै से करबे करबै। हमरे नाम छै ललमुनिया, अहूँके 13 नतीजा कऽ कऽ आ कुट्टी कुट्टी काटि देब। नहि तऽ अहाँके हम एतबी कहै छी, भौजाइ ने अहाँके माँके दर्जा दै छी, अहाँ जे छै से अपन दुल्हा, अपन घर दुआर, अपन अपना आ कहियो जे छै से ओहि छौड़ाके नाम नहि लेबै, साफे बिसरि जेबै। चलू। अरे मिली लियौ झोली लियौ संगा के सहेलिया, संगा के सहेली। हमर आंगन आबि गेलै, आबू ओरिया कऽ आबू, कपारमे चोट नहि लागे। हाँ, यह यह सबसे पहिले जे है दुनू आदमी चलू गोसाईके गोर लागि लै छी, बुझलहुँ? चल, मुँह किया लटकेने छियै? आँय रे, आब तऽ हँसी खुशी अहाँके रहैके चाही, कियाकि अहाँके बियाह शादी भेल हन। आँय, बियाह भेलाके बाद एहि दुल्हिन खुश रहै है। आउ आबू, चल आउ। जय हो, जय हो, जय हो। पता नहि की भेलै नहि भेलै सचरीके, आइ काल्हि हमरा फोनो नहि करै छै आ नहि मिलै लए आबै छै। पता नहि बुझाय ओकर भौजाइ सब मारलकै पिटलकै, की कहलकै नहि कहलकै। कम से कम एक बेर समाद तऽ हमरा दऽ देतै जे एना एना बात छै, एहन दिन छै, एहन राति छै। समझमे नहि आबै है कि आखिर ओकरा मनमे की चलि रहल छै, नहि चलि रहल छै। ककरोसँ पुछियो नहि सकै छियै, केकरासँ पुछियै? मंगला बौआ। हँ। कहाँ जाइ छियै भन भनाइते? नहि, बस कोचिंग जाइ छी। गोर लगै छी। खुशी रहू। की बात है जे बड़बड़ाइत जाइ छियै? नहि कुछो, बस एकटा बात अहाँसँ पूछैके छलै। की? अहाँ तऽ अहाँके घर तऽ ओनहिए है ने, सही दीदीके घर दिसन? हाँ। कहलियै कि आइ काल्हि ओ हमरा से बात नहि करै छै, फोन नहि करै छै, पता नहि की भऽ गेलै नहि भऽ गेलै। अहाँके तऽ पता हैत ने सबटा बात ओकरा बारेमे? बुझियौ, अहाँके पता नहि अभी तक? नहि, हमरा कुछो नहि। ओ हमरा फोने नहि करे, नहि हमरा से मिले जुले है, नहि हमरा से बात करे है। पता नहि ओकरा की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, कि तबियत उबियत तऽ नहि खराब भऽ गेलै ओकर। ये बौआ शादी कऽ लेलकै, शादी कऽ के ससुरारि चलि गेलै। हे भौजी, ई की बात अहाँ बाजि रहल छी? हम ठीके कहै छी, हम झूठ नहि बोलै छी। शनिचरी के शादी भऽ गेलै, ओ सासुरो गेलै, अहाँके अभी तक कोइ खबरे नहि भेल हँ। ना, ई बात अहाँ गलत बाजि रहल छी। ओ सैचरी सिर्फ हमरा से प्यार करै छलै, हमरा सिवा ओ केकरो भऽ नहि सकै छै। आब अहाँ से दुनिया प्यार ओ वादा चोरा के केने करै छलै छै। साथ जिए मरे के, आ केना ओ हमरा सिवा दोसर से बियाह कऽ लेतै? चोरा छिपा के ओहिना लड़का लड़की कहै छै, लेकिन देखा के गार्जियन से नहि ने ओना करै छै। ओकर भौजाइ शादी बियाह कऽ देलकै, अपन सासुर गेल छै। नहि, एना नहि कऽ सकी ओ हमरा साथ, हमरा साथ एना नहि कऽ सकी। ओ हमरा से सच्चा प्यार करै छलै, सच्चा मोहब्बत करै छलै, आ कहै छलै हम अहीं साथ जियब, अहीं साथ मरब। अहाँके भरम लागल है, से रहते तऽ ओ शादी नहि करती के, शादी कऽ के ससुरार नहि चलि जेतै रहे, बुझलियै ने? देखू भौजी, कहियो कि हम झूठ बजै छी? कहियो कि हम झूठ बजै छी? झूठ नहि बजै, हम अपन शपथ खा के कहै छी, शादी भऽ गेलै। अहाँके क्रिया खा के कहै छी, शादी भऽ गेलै, ससुरार चलि गेलै, बुझलियै? हम कहियो झूठ बोलै छलियै जे आइ बजब, बुझलियै? सही में लोग सब कहे कि औरत बेवफा होइ छै, लड़की बेवफा होइ छै, हाय, लेकिन ओ बेवफाके नाम दहिए दऽ देलकै। हम ओकरा पर कहियो विश्वास नहि कऽ सकै छलियै कि एते बड़का धोखा हमरा साथ करतै, लेकिन बहुत बड़ा धोखा हमरा साथ कऽ देलकै, बहुत बड़ा एना धोखा। करऽ से नहि हेतै, ओहो घर बसा लेलकै, अहूँ घर बसा लिअ, बुझलियै? एनाहिते होइ छै दुनियामे, देखलियै हँ कि नहि? कतहु कतहु एहने बाइ चांस हो जाइ छै, प्यार मोहब्बत से लोक शादी करै छै, लेकिन सब नहि कऽ लै छै। सही बात कहै छियै, सही बात कहै छियै। जेकरा दिलमे दर्द रहै छै उएह करै छै शादी बियाह, ओ सब नहि कऽ सकै छै। ठीक छै, अहाँ कानो खींचब काल्हि, अहूँ घर बसाउ जाउ, बुझलियै? लेकिन बहुत बड़ा धोखा भेलै हमरा साथ, बहुत बड़ा धोखा। हम ओकरा कहियो माफ नहि कऽ सकै छी। ओकरा पर हम कते विश्वास केने रहियै, भरोसा केने रहियै कि ओ हमरा से प्यार करै छै, हम ओकरा से प्यार करै छी, एक दूसरे से शादी करबै, आ तब ओ एते बेवफा निकलि गेलै कि दोसर लड़का से बियाह कऽ लेलकै। ओकरा हम कहियो नहि माफ कऽ सकै छी। हौ की बजै छै, बुझै छै कि हम बियाह कऽ लेलियै तऽ की ओ हँसी खुशी से रहतै? हम तऽ कहियो नहि हँसी खुशी से रहबै आ नहि ओकरा कहियो हम रहै देबै। ओकर जे सपना छलै ने कि पढ़ि लिखके हम नौकरी चाकरी करी, तकर बाद बियाह करी, तऽ हमरा पढ़ाइ लिखाइमे तते मेहनत करबै, तते भागदौड़ करबै ताकि हम पढ़ि लिख आइ निकालि हम नौकरी लेबे करबै। तब ओकरा हम देखा देबै एक ने एक दिन बड़ा आदमी बनि कऽ। भेट गेल होतै कोइ ओकरा बड़ा आदमी, तेँ दुआरे ओकरासँ बियाह कऽ लेलकै। देखा देबै ई धोखाके बदला हम जरूर ओकरासँ लेबै, जरूर एक ने एक दिन हम धोखाके बदला लेबै ओकरासँ। शराब में होती तो नाचती बोतल, नशा शराब में होती तो नाचती बोतल। ए, फेर आइ अहाँ ऐसे पुकार क्यों मुंह गेलियै। फुला के रहती है मेरे सामने हैं? खुशी मगन में रहो, खुशी मगन में, नहीं तो चेहरा खराब कर देंगे। बोली कि नहीं बोली? आय आय। तोरा से बियाह कऽ के तऽ हमर तकदीरे फूटि गेलै। आइ काश हमर माय बाप दुनियामे रहिते रहे तऽ हमरा साथे एना नहि करिते रहे। आइ जहाँ हम खुश रहियै, जकरा साथे खुश रही, तकरा साथे हमरा बियाह करिते रहे, लेकिन माय बाप मरि गेलै, ताहि दुआरे आइ भौजाइ हमर तकलीफ नहि समझलक। आब तोरा सनके ब्यौरा से हमरा बियाह कऽ के हमर जिंदगीके नरक बना हैं? क्या गुंदुन गुंदुन करती है तुम हैं? कुछ नहीं। तुम मेरी घर वाली है, मुझसे नजर में नजर मिला के बात करो, बुझी कि नहीं? ए, ऐसे क्या करती है? ऐसे तो क्यों करती है, हैं? हम कौन पराये लोग हैं? पराये लोग हैं, तुम हमसे डरती हो हैं? खुशी मंगन में रहो, विवाह करके लाए तुमको, विवाह करके। हम मरि जेबै, लेकिन अहाँके साथ जीवन भरि हम खुश नहि रहि पेबै। क्या क्या बोली तुम हरामजादी? आखिरी तुमको बखलोइया छोड़ा देते हैं। तोरा साथ क्या बोले, क्या बोली तुम? कुछ नहीं। हाँ? नहीं कुछ। तुझे नहीं क्या? हाँ? बोल। क्या समझ रही है? हाँ? मेरे पर नहीं रहेगी तो दूसरा तीसरा चौथा 25 पर रहेगी, यार पर रहेगी कि भत्ता पर रहेगी। देखो, इस घर में आई हो तो जैसा हम कहेंगे वैसा करना पड़ेगा, नहीं तो अपने मन से फिजूल चलोगी। तब बखलोया छोड़ा देंगे। हो जा। हाँ? क्या बे? है इधर। क्या समझ लिया तुम? हाँ? हिरिंग बिरिंग सिंग छोड़ा देंगे हम, हिरिंग बिरिंग सिंग। वो जो है ताई को जब से विवाह करके लाए हैं तब से मेरे से खुशे नहीं रहती है। आई अरे पियक्कर हूँ तो क्या हो, ये तो हमारी खानदानी परंपरा है। मेरा बाप पीता था, दादा पीता था, उसका बेटा पी रहा है। इस परंपरा को मैं छोड़ दूं? अरे तुमको छोड़ दूंगा लेकिन इस गोरखी दारू को नहीं छोड़ सकता। यही मेरा जिंदगी है, यही हमारा मुकद्दर का सिकंदर है, मुकद्दर का सिकंदर। कहाँ रामजादी, निकलो मैं। जब तुम मेरे को मेरा जब बात मान में नहीं करेगी तो इस घर में तुम क्यों रहेगी? निकलो घर से बाहर, निकलो यहाँ से, निकलो बाहर, जा लो अपना बैग, झोला पड़ा लो, विदा हो जा, जा तासी। नहीं जाएगी तुम, नहीं जाएगी। आई आओ, गेट आउट। तुम्हारा हमारा कोई संबंध नहीं, तुम अपने रास्ते और हम अपने रास्ते। साली हमरा साथ धोखा कऽ कऽ नीक नहि केलकै, बहुत बड़ा धोखा केलक। तेहन दऽ कहै कि लड़की जाति पर कभी भरोसा नहि करैके चाही, विश्वास नहि करैके चाही। हर लड़की बेवफा होबे करै छै, बेवफा रहबे करै छै। तू हाँ हाँ की बात हमरा आब कथी ला हमरा जिंदगी में हन हैं? हमरा माफ कर दिया। तोरा हम की भगवानो नहीं माफ कर सकी हम। तू एते बड़का हमरा साथ छल केले, धोखेबाज बेवफा गद्दार इंसान हैं? जब तोरा दोसरे से बियाह करे के छलो तो हमरा से तू किया प्यार के नाटक केला, किया वो सपना देखेला, किया वो वादा केला, वो कसम खेला, झूठा कसम झूठा वादा। नहीं, हमरा माफ कर दिया और अपना लिया हमेशा हमेशा के लिए। हमरा अहाँ के जरूरत ये, हम अहाँ के सिवा हम केकरो लग नहीं जा सके छी। हमरा जूठा चीज खाए के आदत नहीं छे, बुझही ने? जकरा से तू बियाह कली तेकरे साथ तू अपन जिंदगी हंसी खुशी से बिता। हमरा तोरा से कोई मतलब नहीं छो आ नहीं तोरा हमरा से कोई मतलब छो। बस हम अभी तक जूठा नहीं भेलिए, जहिना हम छलिए ओहिना छियै, हमर यकीन करू। केना यकीन करियो, केना यकीन करियो? जब तू हमरा धोखा दऽ सकै छी तो अपना पतियो के धोखा दऽ सकै छी ना? हैं? कहे तिरिया चरित्र दैबो न जाने, जब ऊपर वाला नहीं जानलकै औरत के चरित्र तो हम तो एक इंसान छियै, आम इंसान छियै। तू हमरा नजर के सामने से हट जो, हम तोरा देखे ला नहीं चाहे छियो। आ सच में हमरा देखो नहीं चाहे छियै, आ सच में हमरा नहीं अपनेबे, आ सच में हमरा नहीं अपनेबे। केना अपनैयो, कथी पर हम तोरा अपनैयो? कते हम तोरा बारे में सोचने छलियो, कते सपना देखने छलियो कि प्यार तोरा से हम करियो तो बियाह सिर्फ हम तोरे से करबो, लेकिन तू कते बड़का तू धोखेबाज निकल गेली, कते बड़का धोखेबाज। तोरे ऐसा ऐसा लड़की के कारण ना हर लड़की बदनाम होइ छै, करै छै एकटा गलती लेकिन बदनाम सब लड़की होइ छै, लड़की जाति बदनाम होइ छै। नहीं, एते बड़ा कलंक हमरा नहीं दिया। हर लड़की के भी कुछ मजबूरी होइ छै, कोई लड़की शौक से बेवफा नहीं होइ छै, कियाकि लड़की के दू कुल के इज्जत ओकरा कंधा पर रहे छै और दुनू कुल के देखऽ पड़ै छै, सबके लऽ कऽ चलऽ पड़ै छै, केकरो एक के त्याग करऽ पड़ै छै, या तो अपना खुशी के त्याग करै छै या तो अपना परिवार के त्याग करै छै। हमारे यहाँ यकीन मानू हम बेवफा नहीं छी, हम बेवफा नहीं छी। कथी यकीन मानू, कथी यकीन मानू, हाँ? कथी यकीन मानू? अगर इतने जब परिवार के इज्जत के प्रतिष्ठा के ख्याल छ तो हमरा से प्यारे नहीं करती, प्यार के नाटक नहीं करती। अपना परिवारे ल के, अपना इज्जते ल के जीती। कैला कोनो लड़का के जिंदगी में आबै छियै। ठीक छै, ठीक छै, अगर हम बेवफा छियै ने, हमरा वजहसँ अहाँके दुख पहुँचल, हम अहाँके तकलीफ देलहुँ, कोई बात नहीं। आइके बाद अहाँ अपने जिंदगीमे आजाद रहू। हमरा से सबके दिक्कत छै, नैहरमे भाय भौजाइके दिक्कत छै, ससुरारिमे पतिके दिक्कत छै, आब अहाँके दिक्कत भऽ रहल यऽ। और हम नहीं चाहे छी कि जे हमरा वजह से सब परेशान रहे, सब दुखी रहे। लास्ट बेर, लास्ट बेर आ सकै छी, हमरा अपना लिअ या अपना लिअ। हम एक बेर कहि देली ना, हमरा साथ जते बड़का धोखा कैली ना, एहन धोखा और केकरो साथ नहीं करबे। बस हम एक बेर प्यार के लिए, आब दोबारा प्यार के नाम से भी आब हमरा नफरत होए लगली हन, कियाकि प्यार के पहिला अक्षर ही अधूरा है। तें दुआरे आइ तक केकरो प्यार कहियो पूरा नहीं भेलै हन आ नहि कहियो पूरा हेतै। ठीक छै, ठीक छै, अगर हमर प्यार अगर हमरा नहीं मिलतै ना तऽ हम जी के धरती पर की करबै, की करबै? जी लिअ अहाँ अपन जिंदगी, बस हम एकरा सहारे अपन जिंदगी जी लेबै, एकरा सहारे जी लेबै। जहर जहर खा लेली यहाँ, अरे पागल भऽ गेली यहाँ। देखो देखो, अहाँ एना नहि कऽ सकै छी, अहाँ पागल भेलै, बताह भऽ गेलियै। देखो हम तऽ मजाक करै छली। मजाक तऽ हमरा साथे हमर जिंदगी कऽ देलकै। नहि, केहन बात कहै छी, केहन बात कहै छी? हम बेवफा नहि छलियै। हम अहाँके बिना एक पल भी रहि नहि सकै छी। अरे हम तऽ ओनाहिते अहाँ से बात करै छली, ओनाहिते मजाक करै छली। अगर हम अपना भौजाई के बात नहीं मानतियै तो हमर भौजा अहाँके देखो देखो और अहाँ परिवार के दोनों के खत्म कर देते। आ नहीं जाने छी हमरा भौजाई के ओ गुंडा सब से मिलल रहे छै। देखो देखो, अहाँ ठीक नहीं केली, ई अहाँ ठीक नहीं केली। अहाँ हमरा छोड़ के नहीं जा सकै छी, अहाँ हमरा छोड़ के नहीं जा सकै छी। हम अहाँ के बिना एक पल भी नहीं रह सकै छी। अहाँ के खातिर अभी तक हम अपना पति के देह में नहीं भीड़ देलिए। हम पवित्र छी और अहाँ लगन भाई कमैले। देखो देखो देखो, अहाँ अहाँ ठीक नहीं केली। अहाँ हमरा छोड़ के जा नहीं सकै छी, अहाँ हमरा छोड़ के जा नहीं सकै छी, अहाँ हमरा छोड़ के जा नहीं सकै छी। न न न नहीं नहीं, हमरा छोड़ के जा नहीं सकै छी। न न घर पर नहीं है भौजी, तऽ आखिर गेलै कतऽ? आँय? की कहूँ पाहुन, हम एक भोरे से हमहूँ खोजि रहल छियै। जखनी अहाँ फोन करियै तखनी से हम खोजि रहल छियै। अहाँके पता है तऽ कतऽ है से? दीदी हमरा नहि पता छै, हमरा तऽ पूरा होइए जे ई चकठबी ई धोछिया के बेटी जे छै से चलि गेल हेतै मंगला छौड़ा साथे। आब जे छै से जाइ छियै ओकरे घर पर, बुझलियै पाहुन? चलू जब चलू एहन बात है तहन विवाह शादी विवाह किया करबे? पाहुन हम की करियै हम नहि जानै छी। हम तऽ कहलियै जे शादी कऽ दै छियै अहाँ साथे, अहाँ लग खुश रहतै। हम की जाने गेलियै आइ तक जते पकड़बै झट्टा पकड़ि कऽ आ बढ़िआँ से ई से पट्टा निकालि दै के छै। देखियौ देखियौ, हैं ई चकटवा, अरे कोन की वाला ला शरम नहीं होइ छौ गई गई धछिया गई। बुझिए सुतल अरे छै ओकरा नींद की से। कहि रहल कोइ छियै दिन अहाँ? सुतल ओकरा की नहि कहि रहल छियै? यौ पाहु हट! आ एक नंबर कथी छिकै, एक नंबर कथी छिकै? जब एहन बात छै तऽ अहाँ बियाह के करे ननद के हमरा संगे किया करबेलियै? हम काल्हि बियाह करबै हम। देखियौ देखियौ कते सख जाई ई धछिया के बेटी नींद में बुढ़िया सुतल के मरवा मोइले। हम की जाने गेलियै एहन जे छै से बेखर अब हमरा पता लागल कते नींद से जे सुतल आखिर छै। हमरा से मुंह फूलेने किया रहैया, हमरा से बजै किया नहि, हमरा से हंसै किया नहि है। ई तऽ पहिले से यार से संबंध छलै एकरा। पाहुन, एना नहि बाजियौ। अहाँके लऽ गेलहुँ, अहाँके आदमी रहै, अहाँ खुश कऽ के रखतियै रहए, लेकिन ई चकठवा खाली एकरा जिंदगी में आबि कऽ बर्बाद कर। तऽ हमरा ने यहाँ बेइज्जती करबै छियै एना चुपचाप जे झाँपि के अरे करा खुश देलियै। कोना करनी रखबै? दीदी आँय की कहूँ, आ देखियौ देखियौ, एकर दिला शर्म होइ छै। बका बकार कथी भऽ गेल मुँह रे में? ला शरम कथी के होतै? ओकर जानू ऊ है, ओकर जानू ऊ है। ये धछिया ताहि पर उठै छै। देखो हे बोलिए ना मंगला बाबा, की बात छै जे एना देखियौ छियै? केना कोरा में सुतै छै, लगै छै 6 महीना के बच्चा छै। आँय? आइ गे दैया। जे तऽ लोक सब देखत तऽ की कहत? हँसत बाप रे बाप। देखियौ देखियौ, की कहते, की कहते गांव के लोग सब, घर के लोग सब, समाज के लोग सब की कहते? तऽ ई थूक नहि देब, चार लोहिया थूक नहि देब। कानै छी किया? चुप रहू। की भेल कहबै? भौजाई तऽ एकटा माँ समान होइए आ ननद बेटी समान ओ होइए। ताहि दुआरे जे छै से अहाँ सब चोच में चोच मिला कऽ हमरा ननद के अहाँ जे छै से एना घर नहि बसऽ आ देलियै। धोतिया के लाजो नहि ने होइ है। केना देखै छै छियै पड़ल? कोरा में सुतल है कच्चा। प्यार के ना कोई गुनाह नहीं छै, प्यार को नहीं हाय प्यार केलकै तेकर प्रणाम किया एकरा जान लऽ लेलियै। हे, ई दुनिया छोड़ के चलि गेलै, ई पॉइजन खा लेलकै। हम अहाँ सबके दिल के तसल्ली भेट गेल, मन के तसल्ली भेट गेल। ई की कहै छियै? ई की कहै? हटि के रहू, खबरदार जेकरा छू सकै छै। जब जीते जिंदगी एकरा नहीं यौ, अहाँ सुख नहीं देलियै, हंसी नहीं देलियै, खुशी नहीं देलियै, हम नहीं अब अहाँके जानी। कोने से कोनो फायदा नहीं। मान मर्यादा के लेल हम जे छै विवाह कर देलियै, और अहाँ से सच्चा प्यार तऽ सहिए करै छलै, लेकिन ओहि प्यार के ठोकरा के हम विवाह कर देलियै। किया अहाँ ठोकरेले जब ये बुझलियै प्यार बुझिए बहुत बड़ा गलती के लिए, यहाँ बहुत बड़ा गलती के लिए। देखियौ कना यौ जाइए। एकरा से पहले बुझ लिए के चाही, समझ लिए के चाही। ये हम नहीं जानलो ये रानी। खबरदार, अहाँके हाथ नहीं लगा सकै छियै। ये ये लोग की कहते ये जे भौजाइये जे छै से एना कऽ के मारि देलकै, हमरा जिया नहि देते ये अहाँके देवर। गलती भेल हम अहाँके जब हम बात छलै तऽ अहाँ दुनू के करा देतियै शादी, अहाँके घर। हाँ, ई बात बुझे के चाही बौआ अहाँके। बौआ, हाथ जोड़ कऽ कहै छी, अहाँ हमरा माफ कऽ दिअ। हम सही अहाँके प्यार के हम ठोकरेलहुँ, अहाँसँ जुदा कयलहुँ, तकर परिणाम जे छै से आइ हमरा भगत। आब हमरा जे छै से आकाश पताल सातो घर हमरा कोई माफ नहि करतै यौ। बौआ बौआ, आब एकर की हेतै? अहाँ सबके मन खुश भऽ गेल ने? गांव समाज ऊंच नीच जाति पाति भेदभाव ई प्यार ई सब ओकरा चक्कर में बदनाम भऽ जाइ छै, खत्म भऽ जाइ छै। आब अहाँ सबके दिल के तसल्ली भऽ गेल, सबके दिल के तसल्ली भेट गेल। कनी मुंह देखा दिया। बस कर। कनी मुंह देखा दिया ए रानी के। आइ जब ई हमर जहने दुनिया में नहीं रहले, हमर प्यारे ई दुनिया में नहीं रहले, तो हम जी के की करबै? हम जी के की करबै? ई की कहै छै बौआ? माय के माय, छीनू नहीं यौ, छीनू नहीं यौ पाहुन यौ। आई माई आगे जर खा गेलै यौ, पी लेलकै। की कऽ लेलहुँ अहाँ? ई की बौआ कऽ लेलहुँ? एक तऽ हमर ननैद चलि गेलै दुनिया से, ई अहाँ की करै छियै बौआ? बाप रे बाप, बाप रे बाप, डॉक्टर लग लऽ चलू जल्दी। नहीं, माय के यौ बौआ यौ। नहीं मरे देब अहाँके, नहीं मरे देब। ये दीदी, ये हम सम्हारू नहीं ये यौ। चलू। ये माय के। चलू डॉक्टर लग, चलू चलू डॉक्टर लग। बाप रे बाप, हाँ समाज लोग खाओ आ दौड़े जा रही हो। गन्या गन्या आब ना ये दाई मार से डॉक्टर दौड़ के फोन करू नहीं। गन्या ये कहाँ मोबाइल ले लिए? ये मोबाइल ले लिए ये दीदी नहीं ले लिए। गन्या यो ये पाहुन करे देव डॉक्टर लाओ, कम से कम हिनको जान तो बच जाए। यो बउआ, हाँ ई की कैलौ यो? कैला हाँ जहर पी लेलियै यो बउआ यो? बाप रे, गाय बा गाय बा। हे भगवान, गदाय गदाय, आब तऽ हमरा भगवानो ने माफ कर सकै छै। दू दू गो जीव हत्या भऽ गेलै। ओ देव, अहाँ चली की जे करी से केलियै? अहाँ चली, अहाँ सिवा कोई नहीं दुनिया में छै। अत्याचार अहाँ कर गेलियै है दुनू के। सही कहै छै, बहुत बड़ा हम गलती केलियै। भले हिनके से हम शादी विवाह करा देतियै रह, अपन जही में खुश छलै ओहि में खुश रहते रह। अहाँके बुझे के चाही, समझे के चाही, राय विचार लऽ ले के चाही जे आखिर ननद अहाँके की दिक्कत है, की परेशानी है। गार्जियन के इएह खूबी खराब छै, बुझलियै कहूँ? देखियौ कते बड़का घटना भऽ गेल छलै। स्कूल जाइ छलै तब प्यार से देरी से आबै, बाजार जाय तभी देरी से आबै, खाना नहि, हिनका याद में हर समय रहै छलै डूबल। एते बात नहि बुझलियै, तें हम जे छै हिनका कहलियै तब ई विवाह जे इहो छै से घर करा उजड़ि गेलै आ देलकै। ओहो घर उजड़ि गेलै। दुनू के तीनू घर उजड़ि आब हम की करबै केना हिनकर माय बाप दर्शक जे छै बंधु से- अहाँ की तकै छियै अहाँ सब की तकै छियै देखलियै कते बड़का घटना भऽ गेलै आय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि विवाह शादी करला करे से पहिले लड़का हो चाहे लड़की ओकरा से राय विचार लऽ लिअ पूछि लिअ बुझि लिअ समझि लिअ जे आखिर विवाह तोरा जे है करैके इच्छुक में छै कि नहि छै जहाँ तोरा लगा रहल छियौ रिश्ता ठीक छौ कि नहि ठीक छौ आ यदि एहि तरहके बात है तऽ जकरा पसन्द करै छै ओ ओकरे से विवाह करबा दियौ आ नहि कोनो तरहके दिक्कत नहि छै तऽ जहाँ रिश्ता अहाँ लगबै छी ओतहि विवाह कऽ दियौ नहि तऽ इएह तरहके घटना अहाँके देखऽके भेटत समाजमे इएह तरहके घटना ताहि दुआरे जे गलती ई केलखुन हन ओहन गलती अपने सब नहि करब ओहन गलती अपने सब नहि करब।